बालू अहाँके हैया एहिठमा नीक बालू छै आओर एहिठमा हैया देख लियौ फेर ई माटिक ढेपा सब हैया देख लियौ ई पुरनका वएह चीज छै। ई जे छै से अहाँ सबके हमसब लगातार जे छै से भ्रष्टाचार के खिलाफ हमसब आवाज उठाबैत रहलहुँ आ अहिना उठबैत रहब। बस अहाँ सबके एकेटा चीज के सहयोग मांगब। ई देख रहल छी सबटा ई सब सबटा देखियौ माटि छियै ई। जेना बुझना जा रहल छै जे आधा टेलर बालू में आधा ट्रैक्टर खेतक माटि फेंट देल गेल होय आ तकरा बाद विद्यालय के जोड़ाइ भऽ रहल छै। यानी कि हमरा मुखिया जी के किछु आदमी द्वारा ऑफर इहो आयल छल जे किछु पाइ लऽ लिअ अहाँ आओर काज हुअ दियौ, लेकिन तकरा बावजूद हमर सबके एकेटा कहनाम रहए जे जे पाइ अहाँ हमरा दै छी ताहिसँ नीक रहत जे अहाँ ओहि आंगनबाड़ी केंद्रक जे काज छै तकरा सहीसँ कऽ दियौ, अहाँके कोनो प्रकारके नहि बाधा हैत। जय मिथिला। लगातार हमसब जे छै से भ्रष्टाचार के खिलाफ आवाज उठबैत रहलहुँ यऽ और खास कऽ जे सरकारी विद्यालय छै तकर जे काज भऽ रहल छै या जे ओकर रख रखाव छै ताहि पर मे जे किछु नियंत्रण जे मानि लिअ ओकर जे कोनो भी घटना छै या कोनो भी मानि लिअ अवैधता छै तकरा हमसब लगातार देखेबाक प्रयास करै छी। और एहिसँ पहिने अहाँ सब जे छै से देखने हेबै 3-4 दिन पहिने हम एहि जगह पर से एकटा वीडियो बनेने छलहुँ यऽ मुखिया जी के खिलाफ जे काज जे कऽ रहल छथि, जे घटिया काज कऽ रहल छथि, काज नहि कहियौ घटिया काज कहियौ जे कऽ रहल छथि तकर खिलाफ हमसब जे छै से एकटा वीडियो बना कऽ अपने सबके जानकारी देने रहौं। आइ हमरा जानकारी भेटल जे एहि जगह पर मे जे छै से मानि लिअ ओ पुरनका जे खरबका बालू सब रहै तकरा हटायल गेलै और नवका बालू गिरायल गेलैया। जखन हम घटना स्थल पर मे एलहुँ और एहि जगह पर मे देखे के लेल देखलहुँ यऽ तऽ देख रहल छी जे पुरनका बालू ओहिना छै आ ताहि पर से जे छै से निकहा बालू जे छै से ओहिठमा गिरायल गेलैया। एहि चीज के जानकारी हमसब डी एम साहब के सेहो दऽ देने छियनि, डी डी ओ साहब के सेहो दऽ देने छियनि आ तकरा बाद बी डी ओ साहब के दऽ देने छियनि। हालांकि एहिसँ पूर्व जे बी डी ओ साहब सब छलथि या हुनका सबके तऽ बुझले अहाँ सबके कहै के कोनो बात नहि जे एकटा आवेदन पर 3000 5000 घूस फिक्से रहनि। हालांकि नवका बी डी ओ साहब जे एलथि या तऽ हिनका सब पर हमरा सबके विश्वास यऽ और विश्वास छल, लेकिन हुनका आवेदन देला के बावजूदो जे छै से एहि प्रकार के काज एहि जगह पर मे भऽ रहल छै। और यह हम आइ जे छै से पुनः एक बेर देखाबे के लेल एलहुँ यऽ जे ईंट के हालत अहाँ सब देख लियौ सामने जे ईंट में बदलाव नहि भेलैया। हाँ, एहिठमा एक ट्रैक्टर बालू जरूर गिरलैया, लेकिन बालू जे गिरलैया से पुरनका जे माटि वाला बालू छलैया से बालू तोड़े में छै तकरा ऊपर से ई जे छै से गिरायल गेलैया, जाहिसँ केओ गोटा देखक लेल आबथिन तऽ हुनका ई जे नीक बालू छै से देखे के लेल भेटनि। लेकिन हैया एहि कात अंदर में नवका बालू छै से नहि देखाय। एकरा जे छै से मानि लिअ जहन एहिठमा केओ आदमी नहि रहै तखन ई आबि कऽ बालू गिरलैया आ भऽ सकै छै तऽ रातिमे एकरा पूरा मिला देल जेतै, लेकिन ताहिसँ पहिने हमरा सबके जानकारी भेटल और एहि जगह पर मे आबि कऽ हम अपने सब गोटा के जे छै से ई चीज देखेबाक प्रयास कऽ रहल छी। ई बता दी जे हाबी भौआर के ई वार्ड संख्या 17 के ई आंगनबाड़ी जीर्णोद्धार के काज चलि रहल छै, जकर एखन तक सूचना पत्र बाहर नहि लागल हन। आवेदन हम कऽ देने छी और आवेदन केला के बाद जांच में छै और जांच रहितो ई एहि प्रकार के काज धांधलीबाजी शुरू भऽ चुकल छै। हालांकि हमरा मुखिया जी के किछु आदमी द्वारा ऑफर इहो आयल छल जे किछु पाइ लऽ लिअ अहाँ और काज हुअ दियौ, लेकिन तकरा बावजूद हमर सबके एकेटा कहनाम रहए जे जे पाइ अहाँ हमरा दै छी ताहिसँ नीक रहत जे अहाँ ओहि आंगनबाड़ी केंद्रक जे काज छै तकरा सहीसँ कऽ दियौ, अहाँके कोनो प्रकारके नहि बाधा हैत। और ई कहला के बाद आइ बालू गिरल हन और बालू के हालत अपने सब देख रहल छियै जे मानि लिअ ई बालू अहाँके एहिठमा नीक बालू छै और एहिठमा हैया देख लियौ फेर ई माटिक ढेपा सब हैया देख लियौ ई पुरनका वएह चीज छै। ई जे छै से अहाँ सबके हमसब लगातार जे छै से भ्रष्टाचार के खिलाफ हमसब आवाज उठाबैत रहलहुँ आ अहिना उठबैत रहब। बस अहाँ सबके एकेटा चीज के सहयोग मांगब। ई देख रहल छियै सबटा ई सब सबटा देखियौ माटि छियै ई। जेना बुझना जा रहल छै जे आधा टेलर बालू में आधा ट्रैक्टर खेतक माटि फेंट देल गेल होय आ तकरा बाद विद्यालय के जोड़ाइ भऽ रहल छै, यानी अंदर जे काज भऽ रहल छै से एहि प्रकार से भऽ रहल छै। और सोचि सकै छियै जे जे गोटा अपन मकान बनबै छथिन तऽ अपना मकान में ओ रंग बिरंग के फैसिलिटी करै छथिन, लेकिन पाइ बचै कोना ताहि कारण से विद्यालय के ई गति कऽ रहलखिन। हालांकि सरकार के द्वारा आवंटन राशि कम नहि छै, जते टा के काज छै, चूंकि एहिसँ पहिने हमहूँ कंस्ट्रक्शन लाइन में छलहुँ यऽ और काज के अनुभव हमरा पास एहि हिसाब से एते यऽ जरूर जे 4,67,200 रुपया के योजना छै जे अगर दिन जरि जेतै ना, एक नंबर काज करथिन मुखिया जी और दिन जरि जेतै तऽ 1.5 लाख टका बचे में केओ नहि रोकि सकै छै। दिन जरि जेतै तऽ 1.5 लाख टाका बचैमे केओ गोटा नहि रोकि सकै छै। लेकिन तकरा बावजूद एहि प्रकारसँ काज भऽ रहल छै। 2 नंबर काजके तऽ नहिए कहि सकै छियै, एकरा 4 नंबर कहबै, 5 नंबर, यही सब पर छोड़ि दै छी हम। एहि प्रकारसँ माटि मिला कऽ आओर कतहु अगर काज करे तऽ अहाँ सब देखने हेबै तऽ कमेंटमे जरूर बतायब। आओर एहन प्रकारके मुखिया जीके कोन प्रकारसँ हमसब रेलाइ करबै से अहीं सब कहू। आ संग संग माननीय वीडियो साहब और हमरा सबके जे एखन प्रखंड के उप प्रमुख जी छथि, हुनको सबके कहबनि जे एहि सब घटना पर कनि ध्यान देल जाओ, ताकि ई जे सरकारी विद्यालय, चूँकि सरकारी शिक्षके के हमसब केना रेलाइ करबै, हुनका जे छै से हमसब अगर सुविधा सही से देबै तकर बादे ने हुनका सबके हमसब रेलाइ कऽ सकै छियै, हुनका संगे सवाल कऽ सकै छियै जे अहाँ बच्चाके शिक्षा किया ने नीक जकाँ दै छियै। आइ एहि आंगनबाड़ी केंद्र के अपने सबके अंदर के हालत देखा देब ने तऽ आश्चर्य लागि जायत। पूरा माटि उखड़ल छै, सीमेंट टूटल छै, किया तऽ काज के बीच में हम रोकि के गेल रहियै, ओही हालत में छै। ताहि हालत में मैडम जी जे छै से बच्चा के पढ़ा रहलखिन, या छोट छोट बच्चा छै ओ एहि पर में बैस कऽ पढ़ाई कऽ रहल छै। आप सोच सकै छी, एते दिक्कत के बावजूद बच्चा पढ़े के लेल अगर तैयार छै तऽ मुखिया जी सब एहि प्रकार से ओहि बच्चा के हक मारे में लागल छथिन, तऽ इंसाफ केना हेतै से अहीं सबके ऊपर छोड़ि रहल छी। एहि के संग जय मिथिला।